नया वर्षके अहूँ सबके शुभकामना अंग्रेजी वर्षके हिसाबसँ। आइ गुनधुन गुनधुनमे बहुत लोक लागल छथि जे नहाउ कि नहि नहाउ। से कहब जे किए तऽ एतऽ ठण्डा बहुते छै, पहिल तारीख छै आओर हवा पछवा सुइ सुइ कऽ रहल छै, जे लागि रहल छै जे हाड़मे ठण्डा लगै छै। तऽ बहुत लोक एहिए गुनधुनीमे छथि जे आइ नहाउ कि नहि नहाउ। आइ अगर नहि नहेथिन तऽ एक साल नहि नहाय जेता, जे मानता छै हमरा अहाँ सबके गाँव घरमे। तऽ बहुत लोक एहिए गुनधुनमे लागल छै जे की करू, नहाउ कि नहि नहाउ। अहाँ सब दिस मौसम केहन अइ? बम्बई, दिल्ली, कलकत्ता जे जतऽ रहैत हेबै, हमरा सब दिस बिहारमे, मिथिलामे खास कऽ कऽ बहुत ठण्डाके स्थिति बहुत खराप अइ। अहाँ सब दिस केहन ठण्डा अइ?